तऽ राम भगवान के राम जी के मोछ नहीं रहे तऽ हम यहाँ पूजा करै छियै, करै छियै ने? कृष्ण ई कृष्ण ई करै छथिन छौरी बाजी आ हिनका पूजा करतै, बतैयै। ए गलती भौजी, बियाह करै लए उतायल छथिन। भौजी, एहन बात नहि अहाँ बाजै छी से पाँच गाँव में शोर भऽ जेतै, कोइ करतै हमरा से? कहियो बियाह नहि होतै। तऽ मिलल छलै, पहिले अहाँके उत्तर दऽ दै छी। अच्छा। आ कृष्ण जी के मोछ नहीं रहे, नहीं नहीं रहे तो लोग हुनका पूजा करे छै। आ रावण के मोछ रहे ने, उ सार गल्ला मोछ वाला गल्ला। हाँ, तो ध्यान दियौ, तऽ मिलल छलै अहाँ के बहिन हे ये कमला किनार में, हा बड़ नीक लागै छलै हे ये सोलहो सिंगार में। ताली बजते तब मजा आते भैया, गाना में तते भाव छे। त मिलल छले वो कमला के पार में, हाँ बड़ नीक लागै छलै सोलहो सिंगार में। बौआ ये वाह बड़ छी चका। मोछ कटा के अहाँ लागै छियै छक्का। हे जाक हम कैसे चलिए काटना बहिनिया हाथ से हो छेल साथ में, जे न हो चाही से सब भ गेलै। की भऽ गेल यौ? की भऽ गेल? जे नहीं होय के रहे, कमला किनार में जखने मिललियै, जखने नैना में नैना चार भेलै। अच्छा। ओ की कहू, काल्हि खुना विष्णु कहने रहे गाड़ी में जे हाँ हाँ, तऽ जे न होब चाही से सब भऽ गेलै। एक बार ताली देबै। अहाँ बहिन सँ, अहाँ बहिन सँ, अहाँ बहिन सँ, अहाँ बहिन सँ, अहाँ बहिन सँ हमरा लग भऽ गेलै, अहाँ बहिन सँ हमरा लग भऽ। भौजी। बौआ यौ। यही भौजी। कहू ना। अहाँके तऽ बियाह भऽ गेल। अच्छा। हमरो जोगार लगाउ ने। कि अहूँ करबै बियाह? हमरो मन करे है। लेकिन हमर एगो रिक्वेस्ट मानबै? की? सुनू भैया, कर दीजिएगा भैया, कर दीजिएगा, कर हो। अभी बियाह करे के अहाँ के नहीं उम्र ये। सुनू कि पढ़ लिख के पहले तू ले ला नौकरिया, पढ़ लिख के पहले तू ले ला नौकरिया, मानी जा भौजी के सलाह देवरो। आय हाय हाय। ए जी नहीं कर अभी बियाह देवरो, ए जी नहीं कर अभी। ओना सोर्स लागल छै। शौख लागल यऽ? सोर्स। अच्छा। सोर्स। शौख लागल। सोर्स लागल छै नौकरी के लिए है। अच्छा। बढ़िया नौकरी लेके देखाई देब। सही में? अच्छा, कहू की कहै छियै? तोहर जे बहिन छ, अच्छा। ओकरा से चक्कर चलै छै हमरा। ओहो। ओकरे से जे कराई देत हो रहे। सही में? ए, मजा आबि जेतै रे। तैयै छटकी भौजी। बोलियौ ना। लगबू जोगार। अच्छा। आब नहीं रहते की है यौ? ई भाई सब कुमार, इहो सब कहै छै करा दै लए, तऽ हम अपना से पहिले हिनके सबके करे। तोरा नहीं भेल छौ? अच्छा, केकरा केकरा बियाह नहीं भेल, एकर हाथ उठाओ तऽ। बिना बियाह वाला कमे छियै आ बियाह वाला बेसी छियै। भौजी। बोलो। तैयै छोटकी भौजी, हा लगबू जोगार, आब नहीं रहबै हमे कुमार, नहीं जानी हमरा ई की भऽ गेलै। की भऽ गेल यौ? की भऽ गेल? आहा बहिन सा यहाँ बहिन सा यहाँ बहिन सा यहाँ बहिन सा आहा बहिन सा हमरा लग भऽ गेलैये। आहा बहिन हमरा लग भऽ गेलैये। ये छोटकी भौजी लगबू जगा भौजी ये बौआ यौ भौजी ये बौआ यौ ये छोटकी भौजी लगबू जगा आब नहीं रहबै हमे कुमार नहीं जानी हमरा की भऽ गेलै। की भऽ गेल? अहाँ बहिन सा अहाँ बहिन सा यहाँ बहिन सा अहाँ बहिन सा हमरा लग भऽ अहाँ बहिन सा हमरा लग भऽ गेलै। सुनो यो छोटका बौआ बड़ छी बेकार एना नहीं लागत अहाँके जोगार पूरा ई गौआ में शोर भऽ गेलै। ए, कि यो छोटका बौआ कहू कहू बड़ छी बेकार। हमें बेकार नजर आबै छै। हाँ यो हम तऽ केहन सुंदर सीधा सादा छी। सीधा साधा आदमी कहीं भौजी। चक्कर चल रहे हैं। ने हम दारू पीबै छी ने तारी पीबै छी ने शिखर खाइ छी ने गुटखा खाइ छी ने बीड़ी पियै छी ने सिगरेट पियै छी। खाली छौरी बाजी करै छै। भौजी के नहीं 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 केवल एकेटा एकेटा एकेटा। आ गलती एगो है चाहे दूगो है गलती तऽ गलती करै छै। देखियौ हम प्यार करै छियै ने। अच्छा जी ओहो एगो नशा होइ छै बुझलियै। प्यारो करना एगो नशा होइ छै तऽ अहाँ गलती गलती में शामिल हो गेल छै। सुनियो कि यो छोटे का बउआ बड़ छी बेकार एना नहीं लागत अहाँके जोगार पूरा ई गौआ में शोर भऽ गेलै हमरा बहिन के बियाह हमरा बहिन के बियाह भऽ गेलै हमरा बहिन के बियाह भऽ गेलै हमरा बहिन के बियाह भऽ गेलै। भौजी बोलू जहिया से देखलो रंगिंदा भैया रात रात सपना में आए जगवैया। लेकिन सुनू ने बौआ यौ हमर बहिन बड़ी छै सुन्दर अहाँ सकल से लगै छी छुछुनर। हमे छुछुन्नर छी भैया कहै छै हमरा छुछुन्नर मतलब मतलब हमरा बहिन में सेट करबै तबे ने बढ़िया कहबै। हमरा कहै छै यौ हमरा कहै नहीं तऽ एकरा कहै छी एकरा अहाँके नहि कहै छी। हमे कहिए कैमरा वाला के कहै। अहाँ छियै छुछुनर। हाँ हाँ कहियो की कहलियै? बौआ यौ हमर बहिन बड़ी छै सुन्दर से तऽ आहा सकल से लगै छी छुछुनर। ऐ हम छुछुन्नर लगै छी? नहीं नहीं लाज लगा दो। हमर बहिन बहुत सुंदर सुंदर अंदर में बैठल छै। बाप रे जेना लागै छै दुतिया के चांद छी। तब की तब अहाँ सेट करबै तब तऽ बियाह करा देब। अहाँ लागै छियै छुछुन्नर ओ लागै छियै सुंदर तऽ कहाँ से बियाह करेबै? बौआ यौ हमर बहिन बड़ी छै सुन्दर आहा सकल से लगै छै छुछुन्नर। जहिया से देखलो नींद अबैया रात रात सपना में आबि जगबैया। भौजी बोलू अहाँके बहिन एहन है जे हमरा भोर भोर राति के नहीं सुतऽ दैया। जखने नींद पड़लहुँ पजरा में आबि के सुनै छो उठहो ने भौजी। जहिया से देखलो नींद अबैया रात रात सपना सपना में आबि जगबैया हे बिन ओकरा देखने नहि चैन अबैया मुखरा देखैया जिया तरसैया तिरछी नैना डाक देलकै तिरछी नैना जादू कऽ देलकै अहाँ बहिन सँ हमरा लग भऽ अहाँ बहिन सँ हमरा लग भऽ गेलैये अहाँ बहिन सँ हमरा बियाह भऽ गेलैयो हमरा बहिन के बियाह भऽ गेलैयो। बिना गंगा में नहैले हम तैर जयबो बिना गंगा में नहैले हम तैर जयबो भौजी बोलियौ ना एगो बात आरो कहू ना अहाँ के बहिन की की करैया से अहाँ के मालूम या नहीं यौ लेकिन हमे सब बात जानै छियै की ई हमरे अहाँ के बहिने के बात है मिलल छलै कमला के पार में बड़ नीक लागै छल सोलहो सिंगार में सुनियौ ना बौआ यौआ हाबर छी उचक्का मोछ छटा के आहा लागै छी छक्का हालो ए कि बौआ यौआ हाबर छी उचक्का फंस गेलियो मोछ कटा के आ लागै छी छक्का आइए हाँ यौ हम छक्का लागै छी अच्छा अहाँ सब बतैयौ मोछ नहीं छै तऽ साड़ी ए भैया हम छक्का लागै छी हो नहीं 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 ए मर्दावा दल बदलू नेता छै। ओ यो यो नहीं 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 छक्का छक्का। अच्छा उषा जी भाऊजी बोलियौ ना। अच्छा एगो बात कहू तो कहू राम भगवान के मोछ रहे कि नहीं रहे राम भगवान भगवान रहे अब अहाँ तुलना अपन हुनका से सुनियौ करबै। ने। ई अपन तुलना हुनका से करै छै बतैयौ ई जायज बात छै अहाँ इंसान छियै ओहो मानवे छलखिन मानवे में जन्म लेलखिन राजा दशरथ जी के आ विश्वकर्मा बाबा के आब कहबै तऽ बड़का बड़का दाढ़ी राखै छै सुनियो ना हमरा प्रश्न के उत्तर दियो राम जी के मोछ रहे कि नहीं रहे कहियो ना हाँ कि नहीं नहीं रहे नहीं नहीं रहे तऽ ओ भगवान छियै यौ अहाँ अपन अपन तुलना भगवान से करबै नहीं सुनियो अहाँ भगवान नहीं छियै अहाँ इंसान छियै इंसान रहू। देखियो मानव भी भगवान बने छै बल्कि हुनकर कर्म होय के चाही बड़ी अच्छा। जी तऽ राम भगवान के राम जी के मोछ नहीं रहे तऽ हम यहाँ पूजा करै छियै करै छियै ने कृष्ण ई कृष्ण ई करै छथिन छौरी बाजी आ हिनका पूजा करतै बतैयै ए गलती भौजी बियाह करै लए उताल छथिन भौजी एहन बात नहि अहाँ बाजै छी से पाँच गाँव में शोर भऽ जेतै कोई करतै हमरा से? कहियो बियाह नहि होतै तऽ मिलल छलै पहिले अहाँके उत्तर दऽ दै छी अच्छा आ कृष्ण जी के मोछ नहीं रहे नहीं नहीं रहे तऽ लोग हुनका पूजा करै छै आ रावण के मोछ रहे ने उ सार गल्ला मोछ वाला गल्ला हाँ तऽ ध्यान दियौ तऽ मिलल छलै अहाँके बहिन हे ये कमला किनार में हा बड़ नीक लागै छलै हे ये सोलहो सिंगार में ताली बजतै तब मजा आयतै भैया गाना में तते भाव छै तऽ मिलल छलै ओ कमला के पार में हाँ बड़ नीक लागै छलै सोलहो सिंगार में बौआ यौआ हाबर छी चक्का मोछ कटा के आहा लागै छी काका। जाक हम कैसे चलिए काटना बहिनिया हाथ से हो छेल साथ में जे न हो चाही से सब भ गेलै। की भ गेल यौ? की भ गेल जे नहीं होय के रहे, कमला किनार में जखने मिललिए, जखने नैना में नैना चार भेलै। अच्छा। ओ की कहू, काल्हि खुना विष्णु कहने रहे गाड़ी में जे हाँ हाँ तो जे न होब चाही से सब भ गेलै। एक बार ताली देबै। अहाँ बहिन सँ, अहाँ बहिन सँ, अहाँ बहिन सँ, अहाँ बहिन सँ, अहाँ बहिन सँ हमरा लग भ गेलै, अहाँ बहिन सँ हमरा लग भ गेलै। चल रे डहरिया कलमी बिच नैया हिलोरा करी हैया हिलोरा, हरि हैया रे गोरी, हिलोरा हरि हैया रे गोरी, हिलोरा। भौजी बौआ। अहाँ अपना बाबू के फोन करबै? काहे? फोन करबै बाबू के? कथी लए? सुनियो ने, बाबू के फोन करके चलती बजाबू। अच्छा। गाजीपुर ही 103 तक बाबू भौजी ये हे ये सुंदरी, हे ये भौजी, ये लाल भौजी। कहू ना। बाबू के फोन करके चलती बजाओ, झाजीपुर हित सँ पंडित जी, झाजीपुर हित। अच्छा। अभिषेक झा के बजाओ, बड़ा नीक पुरहिताई करे छै। की भैया, झाजीपुर हित सँ तीन तक बाबू, हे ये छठी भौजी एला नहीं सतावे, हमरा बियाह में देरी नहीं लगावे। साचो। शंभू के हाल बुरा भ गेलै। हम स्वेटर फाड़ि लेब। अच्छा, फाड़ के देखियो। आब हमर फाड़ हाल के देखियो। आब हमर हाल बुरा भऽ जाइ छै। अच्छा। हाँ, आब मन छै इहो फाड़ि लियै। तऽ भाई सबके हाल बुरा भऽ गेलै। उठा के तोरा बहिन सँ हमरा लग भऽ गेलै। बियाह भ गेलै। अहाँ बहिन सँ हमरा लग भऽ गेलै। हमरा बहिन के बियाह भ गेलै। अहाँ बहिन सँ हमरा लग भऽ गेलै। बियाह भ गेलै। अहाँ बहिन सँ हमरा लग भऽ गेलै। बियाह भ गेलै।